नमस्कार, हम छी सदर आलम गौहर। आइ हम चाहै छी जे अहाँ सबके गोवा घुमाबी। हम गोवा गेल छलहुँ। गोवा भारतमे रहितो एना लगै छै जेना ई भारतमे नहि रहै। ओतऽके कल्चर, ओतऽके सभ्यता संस्कृति, ओतऽके रहन सहन, ओतऽके खान पान, ईसब सौँसे भारतसँ भिन्न अछि। ओतऽ आश्चर्य भेल जखन हम एकटा नीक होटलमे गेलहुँ आओर ओतऽ भोजनके ऑर्डर देलियै तऽ भोजन नीक बढ़िआँ भोजन ओतयके माछ भात मानल जाइ छै। माछ रङ्ग बिरङ्गक माछ, एकटा माछ कहलक जे ओहिमे काँटा नहि होइ छै आ ओहिमे काँटा निकालि देने रहै छै कि रहबे नहि करै छै, से तऽ हमरा पता नहि, मुदा कहलक ओहि डिशके बेसी दाम रहै। तऽ जखन हम ऑर्डर देलियै तऽ मोट मोट चाउरक भात आ माछ सङ्गे हमरा आगाँमे आयल। हमसभ अक्सर पातर चाउरक भात खाइ छी, जेना अपन मिथिलामे तुलसी फूल आ सतरिया ईसभ धानक चाउरके बड़ नीक बुझल जाइ छलै आ पातर चाउरके बड़ महत्व रहै छलै। मुदा गोवामे जखन मोटका चाउरक भात आयल तऽ हमरा आश्चर्य लगल जे नीक डिश इएह भेलै एतयके। तहन ओ कहलथि जे नहि, एतय जे छै से पातर चाउर नहि खायल जाइ छै, एतय मोटका चाउरक भातके बड़ पसिन्न कयल जाइ छै आ ओ एकटा नीक भोजन कहल जाइ छै। तैँ